देखियौ आब आबि गेल छै माउस। देखियौ देख रहल छियै पीस सब बाल्टी से माउस पढ़ा रहल छै। आबि गेल छै माउस, बहुत धीपल छै। शुरू करा, बता केहन बनेलकै ये, केहन बनलै बेजोड़। बहुत धीपल छै, लागै छै तुरंत बनलै। दौरी देख रहल छियै, देखियौ बस हमरा कनिटा भात रखले छियै, देखै छियै नंबर पीस भेटल, देख रहल छियै हड्डी वाला। ने भोज खेलाके बाद देखियौ गप सब भए रहल छै, खाना पचतै गेल छै। आब हमहूँ उठै छी, सुपारी देखियै कनिटा, देखै छियै ढेरी भए गेल। नमस्कार, प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत करै छी नया ब्लॉगमे। तऽ 2-3 दिनसँ भोजे खा रहल छी, बुझलियै ने, भोजके सीजन आबि गेल छै। तऽ एखन आइयो भोज छै, बुझलियै। रातिमे काल्हि रहियै भरपूरी भोज खा कऽ आयले रहियै, आइ छी रातिमे। चलू एखन जा रहल छी भोज खाय लए। 8:45 बजि गेल छै, बुझाउ भऽ गेलै 7:45 बजे, बुझलियै ने, कनि लेट भऽ गेलै। चलू देखै छी पूरा ब्लॉग, देखै छी पूरा लाइट कटि गेल छै। देखियौ देखै छियै सम्राट चौधरी जीके सरकारमे देखियौ लाइट कटल छै मात्र ने, ई तऽ सौर ऊर्जा छै ताहि खातिर चलि रहल छै ने। देखियौ पूरा गाँवके लाइट कटल छै। चलू खैर भोजमे जेनरेटर तऽ ठीक छै, चलू मिलै छी भोजनमे। गेल छी, देख रहल छै एखन तऽ खाली एखन खाने बनि रहल छै। हमरा भेलै छै कि बहुत लेट भए गेल छै, लेकिन एहन कोनो बात नहि छै। देखियौ खाना बनि रहल छै, एम्हर देखियौ लोक सब आबि रहल छै। देखियौ हमर खाना बनि कऽ कम्प्लीट भऽ गेल छै, देखै छियै खाना पीनाके व्यवस्था भऽ रहल छै। तऽ बैठबै, देखियौ देख रहल छियै जा रहल छै, तऽ बैसबै। हमर पानि छीट कऽ शुद्ध कऽ रहल छै, देखै छियै इंतजार नहि करय पड़ल, देख रहल छियै जल्दिए बैस गेल छी, तुरंत एलियै तुरंत बैस गेल छै। देखियौ कम्मे लोग छै, रातिम के भोज छी, देख रहल छियै सगरो। देखियौ कोने मे बैठे छी, शुरुआत हुआ ओते से देखै एकटा गोविंदा दियाद के लेल लगा के रखले छियै, बुझै छियै ने। ई देखियौ ई हमर भऽ गेल, देखियौ पत्री आबि गेल छै। बम बम भाई सब देखियौ विलम्ब से एलखिन ये। नहि नहि 600 टका के 2-2 बेर लॉस लागि गेल छै, 300-300 टका के भोज में चप्पल के बड़ा टेंशन रहै छै, बुझलियै। 2 बेर लॉस लागि गेल छै चप्पल में। जे भयंकर गर्मी छै, देख रहल छियै खूब लोड घाम चुहि रहल छै। सम्राट चौधरी जी के सरकार में इएह सब होइ छै, बुझलियै, लाइटे नहि आबै छै। नीतीश कुमार रहथिन तऽ लाइट कम से कम आबै रहै। सब आबि रहल छथिन, बैस रहल छथिन। देखियौ रेल पत्री लागल रहै, देखियौ एते लेट एलियै, रेल पत्री लागल। आबे एते लेट के भए गेलै, ककर इंतजार रहौ? बैस जगहो तोरा लग केना बड़का छकले रहौ। लेट से एलियै, क्या लेट? अरे बैठ के गप दे, गप दे में बहुत बहुत छोड़ि गेलौ गप दे में। गेल छै पीछा पर दालि तरकारी, देख रहल छी बारीक से देख रहल छियै। रोज भोजे भए रहल छै रातिके, बुझलियै ने। ई भोजवला सीजनमे गाममे बड़ मोन लागै छै, भरि दिन रहू रातिमे भोज खाइ लए जाउ, अलगे मजा छै। उठा कऽ आबि गेलैए पापड़ छाकै लए, देख रहल छियै छिट्टेमे पापड़, उम्हर देखियौ पीछाँसँ घी सब एके साथ, देख रहल छियै। देखियौ गेलै हमरो सब, देख रहल छियै, देखियौ कमे दियौ बस जे कमे कहली तऽ तते देलकै, जे किछो नहि कहतियै सोचियौ कते देतियै। दियौ मिट्ठू जी दालि बस। नहि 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 बाइट टूटि जेतै, बाइट टूटि जेतै। बरोबर निक्कू जी, नुनू बाबू रे कद्दू, ई देखियौ छिट्टामे देखै छियै पापड़ फ्रॉम गमैल, बारीक फ्रॉम गमैल, दुनू भैयारी। देखियौ अरे नवका पेंट कसैली रहे, अरे तोरी गंदा लागल छौ जे घी दे। नुनू बाबू ढेलबी, नुनू बाबू गिर जेतै तऽ लैए लेतै 3-4 टा के। हम बैठल छी, हमर सबके दुनू कात देखियौ, उम्हर देखियौ रतन चा कुर्सी पर बैसल छै, एम्हर देखियौ गुड्डू चा, देख रहल छियै दुनू बगल कुर्सी पर छै। हम सब बीच में नीचा मे, जे मजा नीचा मे खाय मे छै ओ मजा कुर्सी पर छै। बाकी काका सबके कनिटा डाँड़ मे प्रॉब्लम होइ छै, ताहि खातिर कुर्सी पर छै। देखियौ नवेद दऽ रहल छै, देखै छियै शिखर चा नवेद देलखिन, शुरू करल जेतै, शुरू करू। आब देखियौ आबि गेल छै सलाद, देखै छियै आबि गेल छै शिवम बाबू, सलाद पड़ैस रहल छै, देखै छियै शिवम। तऽ ई हमरा से रुसि गेल, सलाद के गिराबै छी, ए गिर के घरे के चलि गेलै। सब्जी आबि गेल छै, पीछामे देखै छियै एखन शुरू चलिए रहल छै। देखियौ भात तरकारी सवेरे शुरू कर पिंटू चा सवेरे एक बार देखो राजू चा शुरू कर लगे। हाँ चा शुरू करा नो, शुरू कराओ। देखियो मुँह में कर देलखिन। देखै छियै इमहर कैलाश 90 दौड़ल शुरू करल छै। बहुत गर्मी छै, खूब गरम गरम। गर्मी में खीरा फायदामंद रहै छै ना। छेबे केलै भात दालि सब चीज छै। कम मिलै छियै। दूध कमे दियौ, छेबे करलो। इहे दान के भोजे भात के गप चल रहल। मौस आबि गेल, देख रहल छियै। देखियौ, देखै छियै। 6 दिन से खाली मौसे खा। 4-5 दिन से खाली मौसे भात के भोज हाथ लागि रहल छै, बुझलियै ने। देखै छियै। आब हमरो सबके लाइनमे आबि गेल छै मौस। देख रहल छियै, कनिटा भात लए लेब, सटा देलियै भात। मौस भात खाना जरूरी छै। देखै छियै। हाँ दऽ कनिटा साफे कनिटा दियौ, कनिटा प्लेट भात छै, पैघ छै, ढेर घरे आबै छै। बहुत the people छै। हमर देखियौ मौस, देख रहल छियै, आबि गेल छै। देखियौ आबि गेल छै मौस, बहुत the people छै। ओहो हो, शुरू करा, बता केहन बनेलकै यऽ, केहन बनलै बेजोड़। बहुत the people छै, लागै छै तुरंत बनलै। बम्बा में जियो कहिया तू मौस छोड़ि देलौ। बहुत the people यऽ। गर्मी में गरम चीज खाइ छियै। एकरे आस छै पानिके। गर्मी बहुत छै, करू नहि छै, गर्मी बहुत छै, पानिके बहुत जरूरी छै। देखै छियै पूरा गर्मी छै, पसीना देखियौ हाथ से निकलि रहल छै, देख रहल छियै। एहन जो केओ खेतमे बोरिंग चला दिया, नेट 2 घंटा जाके सुति जेबै पानिमे। लाइटो नहि एलै एखन तक, बुझियौ लाइट नहि छै। कहाँ छै कतौ लाइट नहि एलै, लाइट एलै नहि छै। हाँ मच्छर कटेबै, मच्छरदानी निकाल। उपाय छौ मच्छरदानी तब तो ठीक छै। हमर छत पर तो उपाय नहि छै मच्छरदानी लगबै के। पुराने छौ गेल छै, देख रहल छियै। देखियौ देखै छियै, आगा आगा भात, पीछाँ से मौस। एते पीन लेलकै जे हाथ उठे नहि हेतै ओकर। गाड़ियो याद पीन लेलकै बा, और नहि उठतियो। चूड़ी पेन लेना चाही। चूड़ी मुँह तारा दाढ़ी कटा लेबी तऽ स्टेज पर नहि सकै छी, बुझली। पूरा फिगर 24 के दौड़ी देख रहल छियै। देखियौ बस हमरा कनिटा भात रखले छियै, देखै छियै। नंबर पीस भेटल, देख रहल छियै। हड्डीवला गरम छै, कनिटा सुसुम हेल दियौ। ये देखियौ सब पानि पी रहल छै, देखै छियै। देखियौ सबके गिलास खाली छै, तद गर्मी ठंडा गेलैए। मौस खायल छै की इम्हर से भात आनल छै, भात साइड कर राखले छियै। बड गर्मी छै ना, चलो करना। पल्ले हरा जाइ छै ने। चलू मजा आबि गेल, एक नंबर बनल रहै, तगड़ा बनल रहै। दही के इंतजार छै, दही आनल जाय। काल्हि तऽ थाला फैन सब पागल भए गेलै तऽ जीत गेलै मुम्बई इंडियंस घर आबि गेलै। भोरे भोर एला पढ़ै लए जाइ रहै 5 साढ़े 5 एला मतलब कहै छै कि थाला थाला तू कहि रहल ने एकदम देखबा के थाला देलकौ। हमरा लोक के की देतै, थाला फैन सब जीत काल्हि खुश हेतै। मुंबई 103 छै विराट कोहली। वाह, कहियो विराट कोहली के मतलब कि नीक लागि सब आबि गेल छै। देख रहल छियै दही प्लस चीनी। देखै छियै बाल्टी देख के लोक सब दही लै छै। हम तऽ लेब, हम तऽ लेब दही। हाँ बस दिया चीनी नापि तोलि के। सीएसके फैन। हाँ, ए कोनो फैन नहि, क्रिकेट नहि देखै छी। शुरू करल छै क्रिकेट है। भले ही बाल्टी पड़ल खट्टा। अरे मटकुरिये वाला दही के बाल्टी में उजल गेल छै। ओतुका लोक बेसी बुधियार होइ छै ने। हाँ, चलू मिलै छै दही खा कऽ। सबके भोजन भऽ गेल छै। देखै छियै गप के चक्कर में रुकल छै। देखियौ गप सब सुनबै ने माथा फ्यूज भए जेतै अहाँके। किया ने भोज भोज खेलाके बाद देखियौ गप सब भए रहल छै। खाना पचतै? खानो एते बचल तक के तऽ नाश्तो फेर भइए जेतै। चलू उठि गेल छै, उठि गेल छै। आब हमहूँ उठै छी। सुपारी लेल बस सुपारी देखें घंटा ढेरी भए गेल। थालाके सबसँ बड़का फैन, थालाके सबसँ बड़का फैन, पिरका टी शर्ट। थालाक भाला चलि गेलो ने, थालाक भाला चलि गेलो ने। चलू भोज खतम भऽ गेल छै। आब आबि जा रहल छी टहलै लए। देख देखियौ गाँवमे लाइट नहि छै, ई सौर ऊर्जा छै। कॉपीराइट मारि देतै, इंस्टाग्राम यूज कर रहल छै। चलू हाँ गर्मी भयंकर छै, टहलै जा रहल। चलू उम्मीद करै छी नीक लागल है ब्लॉग, ठीक छै? बाकी मिलै छै अगला ब्लॉग तक लेल। जय हिंद, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली। टाटा बाय बाय। और एक आटा भोज छै कतौ खोजै छी, ठीक छै ने, तऽ ओकरो ब्लॉग बनतै। मिलै छी।